आगे जोरू पीछे जोरू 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 कहूंगा मैं अपना बीबी के गुलाम। तांबे निकले खेते हमरा कोदारि पकड़बे हाथ में ठेला ल ले। आइ तक तू बाप के सेवा केलही जे बहू के सेवा में लागल अछि रे? आँय? पति पत्नी प्रेम करै छी, जखने एक जगह रहै छी प्यार मोहब्बत शुरू करै छी कि बुढ़वा बीच में जाके टांग अड़ा। अरे यही माटी से सोना उपजे आउ बजेला हीरा मोती रे, रोटी रे भैया रोटी रे, खोजे किसनवा रोटी रे, रोटी रे भैया रोटी रे, खोजे किसनवा रोटी रे। जब तक जे किसान जे है मेहनत नहीं करते खेत में तब तक ओकरा जे है भरि पेट भोजन नहीं भेटै है। आइ देखै छियै भोरे उठि कऽ एलहुँ हन आ खेत के तामि रहल छी, कियाकि धान रोपनी के तैयारी चलि रहल छी। अखन जे बिच्ची जे है छीट कऽ रखबै तब ने बिरार जनमतै, आ बिरार भेलाके बाद जे खेतमे पानि लगतै तऽ धान रोपनी होतै। ताहि दुआरे भोरेसँ तैयारीमे लागल छी। आ हमर जे एगो कपूत नरहा बेटा है शर्मा, जहिया से बियाह शादी केलक हन तहिया से बहुएमे लागल रहैया। बुढ़बा मरलै कि जिरलै कि खेलकै पीलकै, कोनो जे है धनि फिकिर नहि, सबटा धनि फिकिर हमरे लागल रहैया। की कहू, बूढ़ के शरीर है, ले ले ले, हका जाइ छी, हका बटर हका जाइ खसौनी छी। बकरी सब आ तैयो जा। करे पड़े है मेहनत। की करे काका ढोरबा काका छथिन? हाँ कनिया। अकेले खेत में कोदारी तामे छथिन। की कहू कनिया, की कहू, किस्मत में जे घसल है रो रहा त कहाँ से एते ब्रेड पकौड़ा। कैला बेटा कहाँ छनि? अरे उ सरवा जहिया से बियाह शादी केलकै तहिया से कनिया की कहै छी बहु लऽ कऽ तर ऊपर भेल रहे हमेशा, बुझलियै? आ हम बूढ़ भऽ कऽ खेती में देखियौ खेती ताबि रहलियै हन। बताइए तऽ काका, एते रौदा है, एते रौदा में अकेले खेती तामे छथिन? हाँ की करबै, बिरार के टाइम पास भऽ जेतै तऽ के बाउ करतै? ओ जुअनका के भरोसे हम रहू? आँय अरे जब आबै छथिन तऽ कहिया ने संगे लेके आबै छथिन? जखने कहली ने बचल खेत पर तऽ बहाना फलाना जगह सिनेमा जगह जाइ छी कऽ, बुझलियै? एको बेर खेत में घुमि के नहि अबै, हम तऽ परेशान भऽ गेली। बतेथिन तऽ अहाँ आब कब कहियौ। गेलखिन? हैं बूढ़ के शरीर छै, कोई एक लोटा पानियो ने लेके आबै छनि। ए चाय तऽ लऽ के एबे नहि आ पानी के बात करै छी का। आइ बूढ़ के शरीर कहिया तक खटब हम? आइ कहलियै बेटा जवान भेलै, आब हमरा बेटा कमा खुआत। आ से देखियौ आइ भूख लागि गेल। की कहै छी, जाइ छी घरे अपने खाना पीना खा कऽ तब एबै। कैला ककरो भेजती ने घर पर, मंगला के बौआ के भेज देतनि। नहीं नहीं, ऊ नहीं आवे वाला है का। जब तक नहीं जेबै तब तक ऊ सुने वाला नहीं का। जाइ छी का, भूख लागि गेल। जाउ कनिया। हाँ जाइ छी। गे दाय गे दाय, केहन जुग जमाना आ गेलै है। बेचारा बुढ़वा के बूढ़ के शरीर है, आ तब अकेले एते बड़का खेत तामेला चला। आ बेटा कैसन है, लकवा वाला है, जेना लगे जवानी में घुन पकड़ ले है। ई नहीं कि बाप के जरे अयतै काम धंधा करतै, से नहीं। बेटा तऽ बेटा, पुतहुओ ओहने है, है एहनो एहनो कहीं लोक देखलियन दूर। ओइसे हमरा की मतलब, जाइ छी अपन घर। आगे जोरू पीछे जोरू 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 कहूंगा मैं अपना बीबी के गुलाम, अरे बन के रहूंगा मैं अपने बहू के गुलाम, अरे बन के रहूंगा। हाँ बोले कि की आपके जैसा पति हमको कभी नहीं मिलता ना। आ न हम कहियो कितना मिलेगा। खुश नसीब है जो मेरा पति मेरा साया साड़ी ब्लाउज सब धो देता है, यहाँ तक कि खाना पीना सब चीज आप ही बनाते हैं। I love you. I love you too. बोले कि कि? अभी कभी खाना आप ही बना दीजिए, क्योंकि मैं अभी सुकर उठी हूँ ना, इसीलिए मेरा मन नहीं कर रहा है खाना पीना बनाने का। अच्छा वही के चिंता किया करै छी अहाँ, जे कहबै हम से कऽ देबै, अहाँ खाली ऑर्डर तऽ करियौ। हाँ अभी बना लीजिए दाल चावल सब्जी और तरुआ उरुआ बना लीजिएगा और पापड़ चरौरी सब छान लीजिएगा। अच्छा ठीक है, अहाँ जे फरमाइश कहबै सबटा पूरा हम करबै। आँय अहाँ हमर बहू छी, हम अहाँके से छी, तऽ हम नहि पूरा करबै तऽ के करतै? पड़ोसिया के पूरा करतै? वो बुढ़ा बुढ़ौरा है, सो एनी टाइम बोलता रहता है आप पर। हमको धो। बहुत गुस्सा चढ़ता रहता है आपके पापा पर। ओकर तऽ नामे नहि लिया, ओ कोनो काम के नहि। अरे ओ पाकल आम है, आइ है काल्हि ने, एक ने एक दिन खसिए पड़तै, दुनिया छोड़ के जाही पड़तै। सही अपने बात दुनू गोटा राज करबै घर में। ओकरा बोले के बीमारी है, बोले दियो, बोले दियो। हाँ हाँ, गर्मी लागत है। लागल रह, लागल रह बहु में। बाप रे बाप रे, सरबा का पुतना रहा हैं रे, शर्म विचार नहीं होई हो। जब बाप जे बुढ़े बुढ़े खटै तू बहु में लागल छे हैं रे, एना तऽ परिवार चलतौ रे बाप रे। बाबू तऽ की करिए, जइया पानी पीटे ले हैं, कनियो के सेवा केनाइ तऽ एकटा कामे ने भेलै। सही बात। काम भेलै, काम भेलै रे। भेलै ने? आँय, सरबा कहीं के नहीं तऽ गुलाम बना के बहु रखतौ ओना ही छै, आ जरूर गुलाम बना के रहतै। बोलते थे ना, ये एक नंबर का बुढ़ा खच्चर है। चुप रह, चुप रह। हिप्पी कटा का जाए भोप भोप बना का हीरोइन बनल है, हीरोइन। तो आप पे थोड़े हीरोइन बने हुए अहीं हैं। के मुंह देखा जाए अपने पति जिंदगी के पर चलतै। हीरोइन बने हुए हैं। अहीं के देखा मुंह जिंदगी चलते ओकर। बाबू तऽ कथी करिए, घर में काम हम कऽ रहल छियै ना। ए कहे के मतलब ई है कि खेत में अकेले जे खटै छी आ दुनू वर्ष रहतै तो ओते काम ना भऽ जेतै। सुन आँय? लीजिए, सुन लीजिए। चल खेत में। अब आपका कहने का मतलब क्या है कि मेरा पति आपके साथ मेहनत मजदूरी करेगा? हाँ, हमर बेटा है, हमरा संगे खेत में खटतै। हाँ तो आँय? मेरा सेवा कौन करेगा? है जी। हाँ। नहीं चाहिए। हाँ। आप घर पर रहिए। नौकर बाहर कोई नौकर पैसा है, पैसा देख लीजिए, फिर मैं लड़ाई कर लूंगी। बाबू फिर कन्या के छोड़ के हम केना जेबै? तोरा जाय पड़तौ। देख। साला। अकेले हमर कन्या नहीं रहते बाबू, फिर एकरा के पूर्ति कर दे का? घर में भूत ना है जे हमर छोड़तै। चल। हाँ बाबू तक पता। हाँ नहीं चाहिए ना, खाना कौन बनाएगा? अच्छा टेंशन नहीं लिया ना, हम यूं गेलिए यूं गेलिए, अहाँ इंतजार करू। देख। बाबू हमरा छोड़ दे, हम नहीं जेब, हमरा कोदारी नहीं फाड़े आबे है, मेहनत वाला काज नहीं करे आबे है। कैसा बुढ़ा है, एनी टाइम मेरे पति के पीछे पड़ा रहता है। हाँ? लेकिन जो भी बात है, मेरा घर वाला बहुत अच्छा है, जो कहती हूँ वो करता है। बाबू हमरा बुते नहीं होता, हमरा छोड़ दे ना, हमरा कोदारी नहीं चलबे आबे है एखन। बहू के आंचरा में घुसिया रहै छै का, बहू के आंचरा में। आइ आ त आले कोदार ले, कोदार ले, पूरा खेत के काम। पूरा? हाँ। क्या कट्ठा खेती है जे? रे 2 कट्ठा है। हमरा बस के बात नहीं, हमरा जाए। खेत, हमरा खेत, जाए त हमरा बुते नहीं होय वाला है। खेती तमला के तमला जय काम से जे पाछू अंगरी मुंह पर तो से काम आदमी करे है, ई ने कि बहू के गोरधारिया केने घुरे है का। हैं? बाबू त आइ तक हम तांबे नहीं केले खेती, हमरा कोदारि पकड़बे हाथ में ठेला ल ले। आइ तक तू बाप के सेवा केलही जे बहू के सेवा में लागल अछि रे? आँय? बाबू बहू त जिंदगी भरि रहते, तू जिंदगी भरि रह, ओ जीवन साथी भेले बहू। बुझक बुझक, ओ जीवन साथी भऽ गेलै, हम कथी भऽ गेलियै रे? हम तोर जन्मदाता भेलियौ, साक्षात भगवान, हमर पूजा कर तू। बाबू पूजा करतिया, लेकिन तू ज्यादा दिन के मेहमान नहीं छा, तू 4 दिन के मेहमान छा, आइ छा काल्हि तू चलि जेबा दुनिया छोड़ के, आ बहु जीवन भरि साथ रहते। तोरो खियाबै छौ, तोरा बहु खियाबै छौ का? आँय, हम अकेले खटबो खेत में रे? खट। हाँ, कोदारि पर। ठीक ठीक है। सक सक करैया, सक सक करैया कसरबा कहीं के, काम के डर से भागल फिरैया। आँय, कमे भी नहीं, खटे भी नहीं, खेत पथाई नहीं कभी, तो अन्न पानि कतऽ से ओ बचतै? आँय, बूढ़े बूढ़े हम कमा कमा कऽ दियौ आ खेत कऽ कऽ दियौ तोरा हम पूरा ताम ढेपा फोड़ फोड़ के। भऽ गेलै बाबू, आब जाइ छियै, हमरा बहुत याद आबै। जा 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 जा। छोड़ऽ ने बाबू। मार बैठबो, सीधा मार बैठबो हम। अरे तमला के तमला भऽ गेलै तऽ टाइम देलियै एखन, फेर बाद में साँझ में टाइम देबा। अखनी कनिको भेलै हन, कनिको भेलै हन? आँय, ई बुढ़बा हमरा परेशान हमरा कऽ देने बूढ़ छै। के सही छी जे हमर हक हका जाइ हक। आँय, जुआन बेटा घर में बैठल रहतै आ बाप खटतै, तें दुआरे कर काम, तोरा कतौ नहि ससरे देबौ हम, कतौ नहि। बाबू आँय। कहलिया कि हमरा झाड़ा लागि गेलै। बुझियौ बुझियौ, आँय, दू कोदारी मारलकै ने का झाड़ा पेशाब सब लागि गेलै। झाड़ा फिर के आइया। बीस झाड़ा नहि छलै फिरे तू? ना, आइ भोरे से तऽ बौए में लागल छलै, तऽ झाड़ा कखनी फिरबै कर? ठीक है, जो जो आइ जना फिर के आ। आइ जनन में चल जाइया? हाँ। ठीक है। आ जल्दी फिर के आ 5 मिनट में। ठीक है, तू एते रही। बाप रे बाप, की कहै छी का, जखने सरबा कोनो काम आर आबै छै तऽ बहाना मारि दै है। आइ हमरा झाड़ा लागि गेल तऽ हमरा पेशाब लागि गेल, एते बेर तक रे आदमी लैट्रिन पेशाब नहि करतै? आँय, की कहै छी का, माथा भुका देलक हमरा। बुझियौ, बहू के जाकऽ गोड़ जोतै घर पर, ई कोन काम भेलै? हूँ? कते समझाइए, कते समझाइए का समझते तब ना, माते नहीं बुझे। रे ला रे, बाप रे बाप, जनेर में तो चलि एलियै झाड़ा फिरी के बहाने। बाबू के लगते कि झाड़ा फिरे है, एना करै छी इहे जनेरे जनेरे ओहि पार दने घर चलि जाइ छी कि कनिया हमर इंतजार करैत हेतै घरे पर। बउआ छ रे मंगला, बुझियो कहाँ है, कहाँ है जनेर में आय बउआ छ रे ए मंगला, बुझियो बुझियो सरा बुझाय फेर भागि गेलै, फेर भागि गेलै। ई झाड़ा कर फिरे के बहाने दे जनेर में आ जने बुझाय जने माय भागि गेलै। ई सरबा एक नंबर के काम चोर आदमी है, एक नंबर के काम चोर आदमी है। आय फेर होते बौला उसूलियार, फेर बौला घुसियार होते जाय छै। हम शर्मा के मार परसों से देह हाथ के जे ढीला कऽ देबै, बुझियो। आय एना केना होतै, केना होतै? आय जा दिया दाय के दाय, ई बुढ़बा बुढ़ेरा के बज्जर खसे लकबो ने धोले मरबो ने करे। बुझल त हमरा से के देखो तो हाथ में ठेला पड़ गेलै गे my, गे my, केना हमर घर वाला खैते ना, ना हमर केना खैते गे मैया, गे मैया। ई दू बुढ़बा कट्ठा बुझियो, 2 कट्ठा खेत अकेले तमेलकन बुढ़बा हमरा से। बुढ़बा चाहे कि केना उस पाइबो ना मर जाए से चाहे बुढ़बा, बुझलिए कि नहीं? आय गे my, गे my, बुझल त कते नाजुक शरीर छलै आ धूप में जड़ पकि गेलै, जड़ पकि गेलै हमर घर वाला। यौ आँय? हम तऽ कहै छी ने, ई बुढ़बा के ना एक दिन धो के धो दू अहाँ। धूर बूढ़ पुरान है, बूढ़ पुरान के कथी मारबै पिटबै? बुढ़बा के सोचे के चाही कि नया नया बियाह भेलै हन तऽ लोक बहुत तने तऽ कतऽ जेतै, दोसर तऽ जेतै। आँय? ना। आ से बुढ़बा हमेशा पीछे लागल, दुनू गोटा के प्रेम देखल नहि जाइ है। हाँ, वएह बाते है। हाँ। बुढ़बा बुढ़ेला चाहे कि केना उ छोड़ा के ना काम काज करा के ओकर मौगी के रार मुसमात कर बुझियो से चाहे है बुढ़बा, बुझलिए कि नहीं? हाँ हाँ, गे my. कोचा में खोस के रखियो से के, कोचा में खोस का। बाप रे बाप, आ शर्मा कही। मुर्गा देबो शर्मा, मुर्गा देबो सीधे। देखै छियै, देखै छियै, दिमाग दिमाग खराब हो गेलै। खेती में से भाग गेलै, खेती में से भाग गेलै। रांची जाइ छी। आय, पागल अहाँके बाप होत, दादा होत, नाना होत, हम के देख पागल लियौ। हम के पागल हो? आय एना कहीं लोग बजलक, एना कहीं लोग अचरा में बजलक। बांध के से रखने, अचरा में बांध के। बाबू तऽ हमरा दुनू सेवक तऽ देखल जाय प्रेम। आय आय छै बा। की भेलो चाचा? रे की कहै छै बंठा, की भेलो कहै भैया? छै? अरे दुनू गोटा पति पत्नी प्रेम करै छी, जखने एक जगह रहै छी प्यार मोहब्बत शुरू करै छी कि बुढ़वा बीच में जाके टांग अड़ा दै है। केना रे बुढ़वा जात बीच में? हां, की चाचा? अहाँके लाज शरम नहि होय एको रति? बुढ़वा बेचारा अकेले खेती पथारी करै, दुनू साहेब ओहिना मजा मारै छी। देखलिए? खूब धारी, देखलिए? खूब धारी। सही तऽ, सही तऽ कहि रहल अहाँके। ई बूढ़ सूढ़ हो गेलै, कनी हेल्प करबै बूढ़ में, बुढ़ौती में मारि देबै एकरा बिना रोटिए पानी के। वएह बुझी बौआ, बौआ, तू सब, की करबै? बुझी। बढ़िया मर्दाबा है, समझ ले, बहू के अचरा पकड़ पकड़ के घूमे वाला मर्दाबा अच्छा है। एक नंबर के अहाँ दोगली कुटनी छी, दोगली तऽ अहाँ दोगली छी। कुटनी छी। एक कलम केली तऽ भुटबी बन गेली, बौनी बन गेली, आब कोन कलम ला करै छी से नहि जान। आँय? देखो बौआ, हमर हमर खाइ छियै। सेम के मैटर छै, ओहिमे नहि बजबै से नीक रहत। ठीक है, हम अरे भले बेचारी भुटिया, लेकिन से है तऽ हाथी पर के रखने। हाँ हाँ, तर हाथी पर के से छोट खोटी के तऽ तरहत्थी पर रखते, ओकरा पीठी पर बैठा के रखते। अहाँके जेका छोड़ी नंबर सात हमरा नहीं तऽ जब बहु मोट रही तकरा से के तऽ हेक देन रहिते, लेकिन हम सम्हारने छियै, भले मोट है। से नहि देखै छियै, बजर खसुआ देखियौ। टुनकी वाला। की चाहै छ तू, की चाहै छ? हम तऽ कहै छै भीन खेला, तू भीन खो दुनू प्राणी, हमरा से कोनो मतलब नहीं। देखियौ। अहाँके की विचार है जे ई बोलू पहिले। अहे विचार होते, हमरा यहाँ नहीं देखब ऐं ना हमरा खेत पथारी में यहाँ जब काज करे तऽ हम की करबै? भीन खो एकोटा हिस्सा नहीं दू एकरा, जे है एकरा बांट के दे दियो, खेती पथारी एकोटा नहीं दू हाँ एकरा। तऽ कसैये में बौआ बोलैया अहाँके। हाँ, है दोगली कुटनी, अहाँ नहीं बाजू। हाँ, जो कसैये दाई दी आदमी ना भीन होय, ई बाप बेटा में भीन होते। काम नहीं करबा, काम नहीं करबा तऽ खाइ छ जे बैठल बैठल हम कौड़ाउ, कहाँ से खैबा? कहाँ से? जे तोड़ निकाल लेल ह बैठ के खा के, तऽ काम करबा तब तक खैबा। से नहीं बुझे बात, खाली बाप खट खट कर देते के बूढ़े बूढ़े। की ई दोगला दोगली सब आके बुढ़बा के चढ़ा बढ़ा देलकै है। उहे ना कहै हम छी। तऽ कहै छी कि केनाहु कऽ के बुढ़बा लग हाथ पैर जोड़ के कहियो कि काम काज कर। बात करे चाचा। बुझलो? फैया करे ने फुसु फैया। अच्छा ठीक है बाबू, तू कथी चाहै छ से हमरा कह। हम यह चाहै छी कि हमरा संगे तू रहबी, हमरा संगे खेत में काज कर। है ना तोर हाथ बटैया से है ना। हाँ, हमर हाथ बताही, हमरा नीक अच्छा। नुकुत खेले दे, हमरा अच्छा ठीक सेवा है। कर। ठीक है। आ हमरा जे सेवे नहीं बहू के सेवा हैं? फोन अच्छा करे ठीक। या। अरे ससुराल से अहाँ के भौजी फोन करे ना, ना, तो हम बात ठीक है बाबू। हे, एगो फोन बात नहीं कह सकै छी का खाली नहीं है। जा ना चाचा, ई भरि दिन रील बनबैत रहे आ बैठ के खाली गोर दबाबैत की रहे। चाहै छी कुछो नहि। हिन खेबी की रहबी साथ में? नहीं तोरे साथे रहब, तू जेना जेना कब हाथे नहीं रहते। तऽ बहू के कही, बहू के कही। कहली माफी मांगू चाचा। अहाँ घर के काम काज करू, बुझलिए? हम सब बाहर के काज करबे, दुनू बाप बेटा खेती पथारी करबे, किसानी करबे, अहाँ घर में काज करब। अच्छा ठीक छै। ठीक है। ठीक चला छै। बाबू, तू जे कहबा से हम चलू, करब। ई सब मान गेल, चलू जाओ, काम जाओ। करबै बाबू। ठीक है, जाओ। हाँ हाँ देखिए केहन मुंह भऽ गेलै भुटिया के, दुनू बाप बेटा के भेलै आ बीच में ले लारे चारे ले। चल चल चल। चल चल बाबू। दर्शक बंधु, अहाँ सब की टुकुर तकै छियै? की टुकुर टुकुर तकै छियै? हूँ? एना जे करबै जेना हमर बेटा कलके मंगला तऽ घर अहाँके चलत, परिवार चलत? हैं जे परिवार में छी तऽ हिल मिल कऽ रहू, बाप बेटा संग में छी तऽ मिल कऽ जे काज करियौ तब ने घर उन्नति करत आ विकास करत। आ एना जे देह चोरेबै आ बहु में लागल रहबै तऽ कतऽ से परिवार चलत? परिवार तऽ खराबे ने भऽ जायत। ताहि दुआरे कहै छी अपने सबके जे गलती हमर बेटा मंगला केलकै हन ओहन गलती अपने सब नहि करब।